जय मिथिला जय मैथिली। हम निकी पाठक अहाँ सबके स्वागत करै छी फेरसँ अपन एगो नवका वीडियोमे। तऽ अहाँ सबके हम बता दी जे ई जे वीडियो किछु किछु क्लिप हम बनेने छलहुँ हँ, जेनाकि हमर जौतके बियाह छलनि हँ, तऽ ओहिसँ एक दिन पहिले हमरा सबके हुनका ओतऽ जाइके छलै, जेकि ओसब रहै छथि आनन्द विहार। तऽ ओतहि हमसब बुझियौ भरि दिनमे जल्दी जल्दी सब काम जल्दी जाइके छलै 3 बजे, लेकिन एतेक काज भऽ जाइ छै कतहु जइयौ तऽ उएह सब करैत करैत 6 बाजि गेल आओर हमसब घरसँ निकलि गेलहुँ। आओर एक दिन हमर बेटीके जन्मदिनो छलै, हमर बड़का भैंसुर आओर दियादनीके मैरेज एनिवर्सरियो छलनि हँ, आओर जे बियाह छलै तऽ हुनकर हल्दियो छलनि हँ। आओर चलू अहाँ सबके भेँट करबै छी दूल्हासँ। तऽ ई छथिन दूल्हा जेकि हमर जौत लगथिन। आओर एतऽ हमसब पहुँचलियै, सब हमर सबके इन्तजार कऽ रहल छलै। एतऽ ई बौआ हमर नातिन छथिन, मतलब हमर ने उमर छोट अछि लेकिन हमर पद जे पदवी छै ने बहुत पैघ पैघ अछि। तऽ ई हमर नातिन आओर ई हमर जैधी छथिन। बहुत कनै छलै कियाकि ओ ने बहुत सारा लोकके देख लेलकै एक साथ, एतेक सब लोक पहुँच गेलियै। तऽ एतऽ सब पहुँचलियै तऽ सब हमरे सब लग वेट करै छलैए। हम आओर दीदी हमही 2 आदमी नहि पहुँचल रहियै। 9 बाजि गेल, एतेक जाम छलै रास्तामे जे पहुँचैत पहुँचैत 9 बाजि गेल तखन हम पहुँचलहुँ। कियाकि हमरा सब दिससँ ने ओना जाइयोमे आनन्द विहार जाइयोमे 2 घण्टा मतलब 1.5 घण्टाके बिन नॉर्मल लगै छै यदि जाम वाम नहि रहै तऽ। जाम रहल तहन तऽ बुझियौ जे 3-4 घण्टा। तऽ वएह दिन ओ लोक नहि कहै छै जे कोनो एहन काल काज कालमे ने जाम ताम पकड़ा जायत, तऽ वएह दुआरे 3 घण्टामे हमसब पहुँचलहुँ। आओर एतऽ फेर तकर बाद हल्दीके फंक्शन भेलै। मतलब हल्दी की हमरा सबमे तऽ ओते हल्दी नहि होइ छै, लेकिन आइ काल्हि लोक वीडियो शूट करै छै तऽ ताहि दुआरे कनि हल्दी मेहन्दी करऽ पड़ै छै। तऽ मेहन्दी तऽ नहि भेलै, लेकिन हल्दीमे ई एतऽ जेनाकि चन्दन छलैए तऽ चन्दन लगायल गेलै आओर फोटो शूट कयल गेलै। आओर हमरा सबके ने ओनाहियो उकटन लगै छै। किनका सब ओतऽ लड़कोके उकटन लगैए से जरूर बतायब। हमरा सबके सासुरमे लड़कीके उकटन लगै छै, ताहि दुआरे तऽ लड़कीके तऽ हल्दी भेनाइ अनिवार्य छै। आओर हमरा सबके मूड़नो उपनयन जे होइ छै तऽ ओहियोमे 5 दिन तक बच्चाके उकटन लागत, जेना हल्दी पीस कऽ, तऽ ओहि दुआरे। तऽ एतऽ एकर बाद हल्दीके पहिले हल्दी भेलनि। हमसब पहुँचलियै 9 बजे आओर फटाफट बैसि गेलखिन, सब तैयारी भेल छलैए आओर एतऽ हल्दी भऽ गेलै। एकर बाद हमर जे दुनू आदमीके छलनि हँ, जेना हमर बेटीके बर्थडे छलै, एहिबेर बर्थडे ओतहि मनायल गेलै। आओर हमर दियादनी सबके छलनि हँ अथी मैरेज एनिवर्सरी, तऽ दुनू केक एलै तऽ सबसँ पहिले फेरसँ केक तेक कटलै। एकर बाद केक तेक कटलाके बाद फेर फोटो शूट भेलै, ओतऽ नाच गान भेलै। आओर एहिसँ आगे ने मतलब बहुत सारा बियाहके हम क्लिप छोट छोट बनेलहुँ, तऽ अहाँ सबके देखै लए भेटत धीरे धीरे, कियाकि आब हम फ्री भेलहुँ हँ सब चीज केलाके बाद। तऽ छियै एतऽ पूरी तूरी बनि रहल छै, खेनाइ पिनाइ, आओर एतऽ हमर खायके तैयारी भऽ रहल छै। दीदी आयल छथिन खाय लए ने दीदी? ये बड़कियो दीदी आयल छथिन खाय लए। आओर देखियौ देखियौ चुलबुल दाइ सबसँ पहिले खा लेलकै बैस कऽ। अहाँ खेलियै? चलू अहाँ सब दुनू गोटा उठि जाउ, कियाकि हम बैसबै यहाँ। एतऽ देख सकै छियै हमर छोटका सबसँ लेट एलै हँ और सबसँ पहिले खाय लए बैस गेलै। देखियौ या दीदी सबके, देखियौ दीदी सबके। दीदी नहि एलै? भैया एलखिन, हुनका कतऽ सीट रखने छी? बहिन लगे ने। अहाँके तऽ हम एतऽ लगेने रहौं। ऊपर बैसल तऽ बैसल। हैया हैया चलबै छै, बहुत लोक छै तऽ। हटियो। केक का लाइन लागल छै। हे हे लाइन से बेलाइन नहि हेबाक चाही। आय आ छूट है। देख सकै छियै दुल्हा बाबू बैसल। एकर बाद खेनाइ पिनाइ भेलाके बाद एम्हर देख सकै छियै जेनाकि काल्हि बियाह छियनि तऽ आइ सबटा तैयारियो हेतै बियाहमे, बहुत तैयार मतलब साड़ी सब, जेना घोघटाही साड़ी माछ दही के आइ काल्हि लोकके बार बार जेतै, ओहि दुआरे सबटा एतऽ हमसब आयलो छलियै तऽ देखनैहो नहि छलियै, तऽ वएह हमसब देखै छलियै आओर सरियबितो छलियै जे की सब केना कते देल जेतै, किनका की होइ छै नहि होइ छै, ओहि सब तऽ सबगोटा देख सकै छियै कते लोक। हमर ई दुनू ननैद, हम दुनू बहिन, एगो हमर छोट दियादनी छथिन ओहो, बड़की दियादनी हमर जैधी, सब बैस कऽ एतऽ सैतनाइ उसारनाइ भऽ रहल छलैया। आओर बार बार ओहिमे पर्ची सब लिख कऽ देल जा रहल छलैया। आओर एतऽ देखियौ सब बैस कऽ एक तरफसँ देखै छलखिन हँ जे की की देल जाइ छै। रसोई के काम भऽ गेलै तऽ ओकरा हटा देतै, साइड कऽ देतै। ओहिमे नहि एकटा पर्चा रखै छै कैसे। माँ माँ कतऽ गेलै? कतऽ गेलै? हमरा तऽ पहिले गेलियै। डबल हेतै डबल। कई बेर पड़ गेल छलै। 126 कहते 3 दिन जे 80 छलै, दिमाग घूम गेल छलै सब। अपनो एक एक, हाँ, गुंडा लागल छलै शेर बाटी टोन। 160 नहीं, एक नहीं हो। ये लड़की वीडियो लेने से पकड़ी गई है। चलो चलो चलो। नहीं हो रहा चार्ज इसमें, इसमें नहीं हो रहा, बस चार्ज हो रहा है। रे की हेतै एकर? काल्हि खन छोटकी टाके एना कनि कनि जे बेटन तरे पर बेटा करतनि एना कनि। ये छोटकी टाके एना, छोटकी टाके। बाजि रहल छै राति के 12:30, भोरे उठै के छै 4 बजे। ई हमर जैधी छथिन, कनि देखियौ तऽ हमर। देखियौ, इहो मेहंदी लगबै छथिन, बड़ नीक छै। एगो जैधी देखियौ। हैया इहो मेहंदी लगबै छथिन, हिनको बड़ नीक छै। दोसर हुआ श्रेया, स्तुति, स्तुति देखा मेहंदी, श्रेया देखा। आ देखियौ, एतऽ हमर बहिनो मेहंदी लगा रहल छथिन। हैया बड़ बाबू घुमि रहल छथिन, हिनकर मेहंदी नहि लगलै। भाईजी ल क्षमा लिख दै। देख सकै छियै, हाँ, बहुत अपना समय मेहंदी नहि। एगो हमर दीदी और होया लगा रहल छै। देखबही गे मेहंदी स्टार्ट केलकै। हैया दीदी के लागि गेलै ने। हाँ, देखियौ। और हमहूँ लगेना शुरू केलियै। केहन लागल ई वीडियो से जरूर बतायब। मिलै छै नेक्स्ट वीडियो में, ताबे तक लेल बाय बाय।